हम बनीता लाल सब गोटेके प्रणाम करै छी, सब सखी बहिनके प्रणाम करै छी। और आइ अहाँ सब संगे एकटा बात साझा करै एलहुँ हेँ। हम की कहै से एकटा ब्यूटिशियन सेहो छी, ब्यूटिशियन छी लेकिन हम कोनो ब्यूटी पार्लर खोलिके नहि बैसल छी, कियाकि हमर अपन एकटा अथी अछि कि सब चीज आदमीके जानक चाही। सब चीज जानकारी रहब तऽ अपन केयर अपने कऽ सकै छी ने अपना सब, ताहि दुआरे सब रङ्गके जानकारी राखऽके चाही। ई जरूरी नहि छै कि हम पार्लरे खोलिके बैसी। हम की कहै छै काठमाण्डूमे हम 6 महीनाके ट्रेनिंग लेने छी, ब्यूटिशियनके 6 महीनाके कोर्स केने छी काठमाण्डूमे, आओर दुबईमे हम 3 महीनाके कोर्स केने छी। तऽ हम अपन अपन चीज हम अपने करै छी, अपन जेना अपन फेसियल करै छी, लेकिन हम सीखने तऽ छी अथी सबके की कहै छै कॉस्मेटिक सामानके सब चीजके करैके, लेकिन हम हर्बल मात्रे यूज करै छी। हर्बल चीजके अपनेसँ बनाबै छी आओर अपने फेसपर अपने यूज करै छी। और बहुत दिनके हमर एक्सपीरियंस के बाद हम अहाँ सब संगे अपन चीज अपन बात साझा करै एलहुँ हेँ। अहाँ सबके अगर अथी ठीक बुझायत तऽ अहाँ सब हमर चीज सब यूज करू। आओर हम एहिनाके छोट छोट वीडियो राखि देब अहाँ सबके लेल। हम फेसियल अपने करै छी, हम कहियो पार्लर तार्लर नहि जाइ छी, कहियो नहि। हम फेसियल अपन फेसमे अपने फेसियल करै छी आओर अपने की कहै छै हेयर कट हम अपने करै छी। बहुत स्टाइलसँ तऽ नहि कट कऽ सकै छी, जे सिम्पल तरीकासँ होइ छै सिम्पल कट सब जे छै से हम अहाँ सबके अहिना वीडियोमे राखि देब तऽ अहाँ सब देख लेब। बहुत चीजसँ अखन कोरोना चलि रहल छै, एहनमे अहाँ सब पार्लर नहि जाइ लए चाहबै तऽ घरमे अहाँ सब अपन हेयर कट कऽ सकै छी। तऽ से अहाँ सब सङ्गे हम राखि देल करब छोट छोट वीडियो अपन बनाके, एकदम शॉर्टकटमे जल्दी जल्दी हम नीकसँ राखि देब जाहिसँ अहाँ सब नीकसँ बुझि जेबै। तकर बाद की कहै छै फेसियल, हम फेसियल कऽ के अपन फेसपर फेसियल कऽ के अहाँ सबके सङ्गे राखि देब तऽ अहाँ सब अपन घरमे फेसियल कऽ सकै छी अपन फेसमे। जे हर्बल होइ छै अपना सबके जे किचनमे जे सामान होइ छै जे अपना सबके भनसामे यूज करै छियै ओ सबके हम फेसमे अथी करै छियै। एहि हमर एक्सपीरियंस छै, हम बहुत सालसँ अपना अपने करै छियै सब चीज, तऽ हम अहाँ सब सङ्गे साझा कऽ देब। हम छोट छोट वीडियो राखि देब। अहाँ सबके अगर इंटरेस्टेड हेबै तऽ हमरा अहाँ सब कमेंट करिके कहि देब, बनिता जी अहाँ राखि सकै छी सब वीडियो। तऽ हम छोट छोट वीडियो बनाके आओर राखि देब। लाइव हम नहि आबि सकब, लाइव आबै लए हमरा ओतेक बेसी समय नहि भेट पाबैत रहैए, कियाकि हम अपन मिथिलाके लेल हमरासँ जे करि सकी आओर हमरा अपन एक्सपीरियंससँ हम जे करि सकी से हम सोचै छी हम सबके लेल करी, ताहि दुआरे हम ई वीडियो सब राखि देब। हम गीत गाबै छी, खानाके वीडियो बनाबै छी, ओहि सबमे हम व्यस्त भऽ जाइ छी आओर हमरा कोनो चीजसँ मतलब नहि रहैए। हम अपनेमे बिजी रहैवला आदमी छी। हम सोचैत रहै छी हम अपने आपमे बिजी रही आ किछु किछु करी, कतहु लाइव एनाइ, कोनो अथीपर जेनाइ, अपन गीत 10 ठाम जाके गाबनाइ, ओसब हमरा ओतेक नहि पसन्द आबैए। हम बहुत लगनसँ हमरा बहुत मोनसँ हम गाबै छी, कियाकि हमर भीतरसँ गीत गाबनाइ हमरा बहुत नीक लागैए, तऽ हम हृदयसँ गाबै छी। आओर हम कर्णगोष्ठीपर आओर मिथिला महानपर दुनू ठाम अपन गीत शेयर करै छी। आओर हमरा पासमे ओतेक टाइम नहि रहैए जे हम सब ठाम जाइ, सब ठाम हम नहि जा सकै छी। सब पेजपर हमरा आमन्त्रित करै छथिन, सब गोटे हमरा बजाबै छथिन कि हमर पेजपर आउ, हमर पेजपर आउ, लेकिन हमरा ओतेक टाइम नहि अछि, ओतेक समय नहि अछि। हम अपन खुशीके लेल गाबै छी, अपना लेल गाबै छी आओर जे करै छी गीत हमर अगर अहाँ सबके नीक लागै तऽ अहाँ सब सुनू, आ नहि नीक लागै तऽ कोनो बात नहि, नहि हम शेयर कऽ लै छी, कियाकि हमरो की कहै छै कर्णगोष्ठी हमरो पेज छै, हमरो हमहूँ एकटा माला छी कर्णगोष्ठीके, तऽ हम सोचै छी हमहूँ अपन जे हमरामे जे अथी अछि, जे ज्ञान अछि, जे चीज अछि से हम लऽ के कर्णगोष्ठीपर आबैत रही, एहिना छोट छोट वीडियो लऽ कऽ अपन। तऽ हम एहिना की कहै छै फेसियलके वीडियो राखि देब, हेयर कटके वीडियो राखि देब, आओर की पैक पैक सब केना बनबै छी हम पैक सेहो हम राखि देब, आओर फेसियल कऽ के हम अपन फेसपर अपने अहाँ सबके वीडियोके माध्यमसँ देखा देब। ठीक छै, तऽ फेर भेटै छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटेके। Thank you.